तोरिए कहै छलियै आरे बालीके बेल बड्ड फड़ल है। हाँ, लेकिन कोई तो नहीं है। अरे भाई, हाँ। तो तोरा ये घर हो? हाँ। साचो की झूठ है? साचो कहै छियै। अरे ये बेल आरे बाली के है? हाँ। अरे फड़ल बड्ड है रो। विचार होइया जे तोड़ जे लीची हम लाठियो पराठी नहीं, हम लाठी हम लबै छी ताकि के, ताकि के हम लाठी लबै छी आ तोड़ै छी। अच्छा है कहियो ही नहीं। नहीं कहबा। है कि ना? बेल तो तोरे नाम में तोड़ बियारे बाली, लेकिन बड़ खराब जोनी है, कहीं जे देख लेतै ए बाप रे बाप, उ तो ढाले फाल अलगे से बुझाइत रही कथी करू कथी नहीं करू। हाँ, लेकिन हमर बेल टूटते तब ना चोरी के निकल। हाँ, यह लगे ने बेल है। आह, आह। ये ठीक है, ये लाठी फराठी से यारे बाली के बेल नहीं टूटते, दू लाठी फराठी से आरे बाली के बेल नहीं टूटते, हमरा अब चढ़ी दे है कि ना? जब तक हम चढ़ब नहीं फाड़ तार किन के हमरा बान्हे दे कस के, आ तब हम चढ़ै छी, हम चढ़ै छी, हम तब हम बेगर चढ़बै नहीं तब यारे बाली के बेल टूटी ही वाला नहीं है क्या। हमरा हमरा चढ़ी दे या पहले, हमरा जब तक चढ़बै नहीं तब हम बेल टूटबे नहीं करते। वही तो गमछो जे है अबो नहीं तो करही, अब वो देखियो नहीं ले कोई, अब बाप रे अतै टांगो पकड़ के खींच देती, बीच पर खराब हुई क्यों। आब तऽ बुझाय गाछी पर चढ़ि गेली। हाँ, पैंचो कांटो उटो बेल में भऽ गेल है। ए आब केना चढ़ू? बेल तऽ तोड़ि लेली, आब पहिले हम एकटा बेल पहिले गाछी पर बैस कऽ आ पहिले हम शौकसँ खा लै छी फोड़ि कऽ। हाँ, तब कोनो बात सोचे। अच्छा रे ए टुटुमा, हमरा तऽ कोई अबै तऽ नहीं रहो। नहीं। हाँ तो से है, आ तो कि ना तो हल्ला कऽ दिया हमरा। अच्छा। जानी कि ना दूरहत से जोर से हल्ला करियो, चुपचाप नहीं। पहले हम गाछी पर फोड़े तोरो दऽ देबौ, बुझलिए? जे नहीं खेलक बेल तेकरा नहीं होते केकरो से मेल। हाँ, या। हाँ, बेल तोरा तो हमरा कहे दे छौ, हम जाइ छी पचौआ के कहे। हे, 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 देओ, देओ। हाँ, दहा ना। हे, तो देबो कि ना? फोड़बै तब ना देओ, बुझलिए कि ना? तो बुढ़बा खा खा तो पहले हल्ला करे लगलेगा, अखुन तऽ एकेटा बेल नहीं तोड़ लिया, बुझलिए? आ तोरे पर तो हल्ला कर छौ, देबो कि ना? तो ना फोड़ा तो दे पहले। अच्छा, हे। ओए। तो देखत रहे की? हाँ। आ तोरो देबो है कि ना? हाँ। रे हमर बेल, हे हमर बेल, सबके दुनिया से गेल हमर बेल, कते नीक है हमर बेल। तोरी बहिनी भूत टंगड़ी हिलबे ऊपर में की है, कोई चढ़ल हबे? हम हमारे वाली के फोन करै छी। हेलो। हेलो। अरे वाली छी? हाँ बोलू ना। चुप्पे चापे। हाँ। अहाँ बेल लया, बुझाइए कोई बेल पर चढ़ल है आ बेल खाइए। तोरे क्यों? हाँ, आ टंगड़ियो हिलबैये गाछ पर। ऊपर चढ़ल है की? बुझाइए ऊपर है चढ़ल, घनगर गाछी है। हाँ। हम अखनु बेल से किन के अलगे छी, लेकिन देखे छी एगो लगही आ टंगड़ी जका ठक ठक मारिए ऊपर बेल पर। अहाँ अबै छी? आबै छी, हम रहू, हम रहू। या वाह वाह। अयली, हम अयली 2 मिनट में। हम जइरे ल रहै छी। ये, ये चलि अयली। अयली। देखी तऽ कोनी है? हे। या किया है ये? एम्हर से देखू ना। भौजी नहीं तऽ कोई भाई है, हम दबैक जाइ छी। ये, आँय? ये है के? बुझाइ आब है के, आब नीचा मुंह कान देखबै तब ना। गे दीदी, गे दीदी। आँय? गे बियाह चलि नहि एगो ये। रे के छै रे बेल पर रे? गमाइ के गमाइ। छै? बाहु बाहु। देखी, पैंचो एगो बेल तऽ तोड़ि देलकै। गे आँय? कच्चे बियाह अरे हो, काचे बेल के तोड़ि देलकै ये। रे के छै रे? रे उतरबे की ने? हे, हे, हे के छे रे कोर फुटा रे के छे रे रे कोर फुटा रे उधर। रे बाहर छौ रे के छे तू उधर। बाबू बाबू उधर बाबू बाबू ए थाम ना उतरे दिया रे अरे हमर बेल उतर कोर फुटा रे आहा तू ना हमरा कनी छोड़ू ना ए पहिने उतरे नहीं ना यार गाछ पर से गिर पड़तै त पैचो लेनी के देनी पड़ जेतै उतरे दियौ ना ए, उतर, ए, ए, या पहिने नीचा उतार ले उतर नीचा उतार पहिने ले उतर बेल पर से ले ए, ऊपर ऊपर जइबे पूरा मोहल्ला के बनिया का या हम की कह देब ऊपरे आरो चढ़बे उतर उतरा उतरा के होना नहीं रे उतार बे हाँ हाँ तो उतरा थी उतरा थी नहीं नहीं हमहूँ कहै छी बही चोद गनि के जाइ छी तऽ 100 रहैए, अबै छी तऽ 95 गो बचैए। हम कहै छी भऽ सकै हवा बिहाड़ि में गिरित होतै, लेट से उठै छी लऽ जाइत होतै। मगर ई पकले कहाँ अखनी पाकल तऽ ऊपरे है, ई तऽ नीचे वाला तोड़ै छल गा। कचके बेल। हाँ। पकड़ के ला, पकड़ के। ए, एमहर। निया। एनी आ। तोर नाम की भेलो? नाम हमर रे नाम की भेलो? आ घर कतौ घर? बोलू सुनू ना, कथी कहै छै सुनू आ? यहू पर ध्यान देबै। उ आँख में वाह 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 बोले ला कम से कम। ए, कतऽ घर है? हम एहि गाँव में घर है। एहि गाँव में घर हो? एहि गाँव में तऽ हमर घर है। एहि गाँव में घर रहितू तऽ चिन्हतियौ ने। कतऽ घर है हमार? हाँ? ए कथी कमतौल कमतौल कहिए गाछ हो कतारी। गंगौर तोहर घर है? हाँ गंगौर गंगौर। कथी नाम तोहर? गरफोरन। ये घर फोन जाना है तो दुनिया में कतौ नहीं मिलो बेल। आ हमरे आरे वाली गल है बेल तोरा ना चौरी में आबै छलियै घूमे की ना तो देखलियै बड़ फड़ल तऽ हमरा मोन कने लागि गेल गो। अच्छा ई कह, हाँ चौरी में केकरो बेटियो पुतो बड़ चिकन रहतै, हाँ। तेकर मतलब कि ओकर गहना जेवर छीन लेबही? हे हे केहन बात बाजलियौ? मैं तऽ खाय वाला चीज छलियै तोरे लिए। हे केना तऽ खाय वाला खाय वाला चीज? पैसा ना ए, अरे वाली चीज जेहने बेल कचका तोड़ के आ फेचकल के या तेहने बेल मारू ये जे मारबै ओकरो बेल निकलि बेल। जाय। मारबै बेल, बेल। सब बेल निकाल देबै। सुनो कहू। हम लाठी लऽ कऽ खाड़ छी, अहाँके जते मन है तते एकरा पीटू पीटू। सुनो लाठी खोजलियै टूटि गेलै, हवा खाइ छलियै ओहिमे बैठ। नहीं नहीं हवा खेतै ई देखलियै तऽ एकेटा तोड़ल के, आ नहीं देखती तऽ कते रे दुनू बेल हमर तोई रे लीते। दुइएटा बेल काट दे तोड़। आ एके गो बेल तोड़ले हम देखे लेली, अब नहीं तऽ दू। मारबो करबो तोरा, मारबो करबो, खत्म कर देबो। जेहने बेल के मुँह कान हो से मुँह में धर देबो। बेले नहीं खेबी से सब दांत आई तोड़ देता। हमरे घर वाली अरे वाली बदलल मौगी ना है। नहीं छलियै यारे वाली के, लेकिन देखने नहीं छलियै। तोरा कोई निकाल को अरे वाली उर्फ पचौआ के बेल है? हैं? सुनने छलियै। नेपाल में 4 जिला, इंडिया में 5 जिला, 9 जिला में शोर कर देने छी। तो अरे वाली अरे वाली। बात नहीं सुना दे खाली बात बाह बाह बाह। आइ दिन से आरो बेल खेबी हम? नहीं नहीं आप नहीं बेल आरो आन दिन बाद में घुमेबी। नहीं नहीं आप नहीं घूमे अभी। कथी कहै छी? सब छोड़ू, ये बेल खाना है, एकर सब बेल निकालू। है देख देख देख। बैठी बैठी करायब तभी एकर बेल निकलत, ओना नहीं। ए हां तो की विचार? की विचार? हमर मन है की एकरा 5 लाख रुपया जरिमाना कर दियो। 5 लाख रुपया? बाबा बाप नहीं सकबे होता। नहीं 5 लाख बेल में गाछ में तरह लिया। नहीं 5 लाख। ए सुन भाई, हे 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 दया करो, दया। पहले हमर बात तो सुन सुन, हमरा कहे कहू। 5 लाख रुपया नहीं देबी? नहीं। ए सुन काची, पैसा न है कि नहीं? 1 महीना तकला हमरा कपड़ा लतला सब खींच बलाओ, सारी सब बलाओ, सब खींच, छोटका बड़का सब खींचा पर सब। अब बाप तेरी बनी तो बंसिया के भी अब खींच लिया यार, बाली कहीं छोटका बड़का सब बलाओ। तो 5 लाख रुपया ला। कते रहै छै 5 लाख? कते रहै छै? हम कहै छी ने नहीं एकर लता कपड़ा खिंचबै तो 5 लाख रुपया ला। नहीं भाई 5 लाख रुपया नहीं तो ल जबौ हेरलाखी थाना में, भई रात नीचा से ऊपर तक गैचा जका थुइर देता आ सुबेरे रमपट्टी में भेज। एहन काम हमरा से नहीं करबाबो, एहन काम नहीं करबाबो। तो खिंचबही कि नहीं? 1 महीना के बाद। 1 महीना तक ला लत्ता कपड़ा सब खींचा पड़त, लत्ता कपड़ा सब आ खाना पीना सब मिलतू जे खाबू से। साबुन सब अहाँ देबे कि ना? बेलो खियाबो। अच्छा हमरा हमरा नौकरी तो बेल खियाबो बंस कोई बात नहीं, खींचिए पड़ती ना बेल तक खा लेब। मगर एहन काम आदि से करिए। नहीं नहीं एहन काम नहीं करबे। आ देख हां एहन चोरी वाला काम हमरा में क लेले हेते 1 महीना जुर्माना लगा। लेकिन हाँ। वो पिंदर कोयरी सेन सेन के खेत ने गेलही आ बेल तोड़लही तो 6 महीना ओटो तोरा धुए तो ओटो। हाँ ओटो। 5 लाख रुपया अलग आ 5 लाख जुर्माना तै लका एहन काम करबही? नहीं आए दिन से नहीं, हमें नहीं करबे तो कही दर्शक के कि आए दिन से हम एहन काम नहीं करबै। 1 महीना लता कपड़ा हम पचौआ घर वाली के धोबै आ जे दिन महीना पुर जतै तै दिन में जे कुछ होतू the के विदा क देबो। अच्छा भाई सब कुछ कीन के खा लिया, लेकिन आरे बाली के बेल नहीं भाई खैहा, आरे बाली के बेल नहीं खैहा, भूल के नहीं खैहा। चलिए चल चल ल जाऊ ने ओकरा घर है, हम जाऊ घर तो हम अबै छी भंगे के मौगी के तो हमरा बगैर नीने नहीं अबै। चलू।